कहलिए मेहमान कथी? हाँ भौजी, कहू ना। हमरा ननद के जाके लऽ के जाइ छी तऽ बढ़िया से रखबै। कहलिए भौजी, अपना ननद से पूछबै कि कते बढ़िया से हम रखै छियै। एगो चीज के ओकरा हम कोनो किस्म के बात न कहै छियै, पूछि लेबै अहाँ। हाँ, से तऽ कहैत रहे हमर ननद कि बड़ मानदान करैया ससुरा में, हमर जेठकियो दियादनी बड़ मानदान करैया। आ भौजी के बात करी तऽ हमर भौजी ओकरा देवरानी बुझबे न करी है, अपन बहिन बुझी छै। आ हम कतौ जे रहै छी ने भौजी, साँझे चलि अबै छी, हम पूछि लेबै, साँझे चलि अबै छी घरे हम। ए हे, लेकिन जे कुछ कहू, अहाँ सन के नंदोसी पाके हमहूँ धन्य भऽ गेली। कजरी गेलू किया? हाँ भौजी, भऽ गेली तैयार। तऽ आबऽ के चाही ने, कते देर से मेहमान ही बैठल। नहि जायके मन करिया? कथी कहू, 2-4 दिन औरो रहे देती तऽ ठीक रहलै। नैहरा से केकरा जाय के मन करी है? सुनलियै भौजी? हाँ सुनलियै, लेकिन नैहरा में कते दिन, एक न एक दिन ससुरा तऽ जाही पड़ही ना। कैला बियाह कैली, अहिए रहिती। देखी न भौजी केना कही है। वो ना के बाद नहीं कहियो मेहमान, नहीं तो मन छोट भ जाता। मजाक नहीं करिए। होते रहे घर वाला घर वाली में। लो ना मेहमान, ये रखवाओ ना तो। अच्छा होती उठाओ। बाप, एते चीज बनबे के कोन जरूरी छलै? ए ननद जाय बस ससुरा। आब ना ना बढ़ू ना, चलू ना गाड़ी में बैठू ना। ए ड्राइवर दीदी आगे, हमरा तऽ देवर बिना मोनो नहीं लगिए, साफे निक नहीं लगिए घर में। आ कोरहिबा के जहिया से बियाह भेलै तहिया से तऽ बदले गेल है, एको रत्ती नहीं ओकरा भौजाई के बारे में सोचाई है। 2 दिन भऽ गेलै कोरहिबा के गेला, ई कनिया के लाबऽ गेल है ओतऽ कि अपने रह गेल है की जाने गेलियै। जब गेबे कली कोरहिबा ससुराल तऽ बहू के छोड़ि देती आ चलि अयतै अपने। आउ ना जल्दी। याय चलि एलियै। पहिने ई उतारू, उतारू ना। अहाँ दुनू प्राणी के आइ छुट्टी मिलला? गेली ओहि तऽ सटले रहि गेली। आइ अहाँ कहिया गेलियै? 2 दिन भऽ गेल गेला, अहाँके चलि आबऽके चाही ने ओहि दिन लऽ के एकरा। सुनलियै कि ना भौजी के बोली? अहाँ चलते सब हमरा बात कही, नहीं तऽ हम बात सुने वाला आदमी बुझाइ छी? अहाँ कहली 2 दिन औरो तऽ 2 दिन औरो तऽ रहि गेली, हम 4 दिन पर अयली तऽ नहीं भौजी बात कहते। तो रुक गेली तऽ कथी भे गेलै? चुप, रुकि गेली तऽ औरो बजै छियै। आइ यै 2 दिन रहलियै दुनू प्राणी ओहि संग तऽ नहि मन भरल, से आबि कऽ फुसुर फुसुर करै छी। ई भर दिन कोनो हमरा जोरे रहैत रहलै, धिया पुता जोरे रहैत रहली गाछी में, साला साली सब जोरे। अब लऽ जाइत रहली तऽ बाउ केना कऽ के भौजी मुँह पटपटबै छै, हमरे ने बात कहू दादा। कथी आबै ला रह के मुँह तकै छी एक दोसर के? आइ कि सामान सब घर में धरब? चल चलू ना, चलू ना, चलू ना। वहू ला डोली के हार लाबऽ पड़तै तऽ कहू। चलू चलू चलू। कथी है टाटी वाला? जहिया से जे बियाह भेल ने करहिबा तोहर, तहिया से देखै छियौ तोहर रंग रूप चेंज। हमरा जे बेसी दिमाग खराब केली ने तऽ एकटा ठुनका में लोल फोड़ि देबो। हँ कहि दियौ बहू के, कहि दियौ। छान धीरे धीरे बोलो, सुनि लेतै। अरे किनको याद नहीं अबै छल हमर? अबैत रहलै भौजी, नहि जनै छी ससुरारिमे जाके फँसि गेल छलियै, आब अपना मनसँ थोड़े ने आबै देतै नहि नहि मानके। करही बा बेसी ससुरारि वाला बनै छै ने तोरा, तऽ बादमे देखबौ, तू रुक न पहिने। तोरी के खाली हमरे पर कनिको नहि आदत बुझै छियै गाड़ी पिछाड़ी। कथी है ये? कथी है ये? की जाने गेली कथी भेलै टाँटी वाला के। आइ काल्हि तऽ हमरा से साफे बाते नहि करी है, हमरा बुझाइ एकरा मोति उति मरबाबऽ पड़तै। फूल तऽ लाग गेल, कते नीक लगे है, फुलेबो करी है। टेंशन होइए बा आरो लगाए पड़तै। दालि छिलैक नहि जाय, आराम आराम से चलै छी, कोनो बात नहि। भौजी छी? हाँ यै। कहली कथी रखले छी भौजी? ये जाइ छी उछनरपुर वाली के ननद के खाय के लऽ कऽ। ए कजली के? हाँ यै। सुनली कि ओकर मेहमानो आयल है। हाँ यै, ओकर मेहमान आयल ताहि दुआरे आइ दऽ दै छियै, दुनू प्राणी मिल कऽ बैठ कऽ खैतै तरुआ भात सब। ए कथी सब बनैली भौजी? 5-6 रंग के तरुआ, पापड़, तिलौरी, दही सब चीज है। कहली भौजी लाल में दूगो खा ले छी कंका। ए एके थप्पड़ में मुँहे घुमा देब, हमरा लग बेसी जब बजला तऽ घरे आइ भले घरे मांग तऽ दाल छुछुन नरका के नहीं तन। केहन भौजी है मंग जो ना हल हल मज लेना। लेकिन चाकू वही में राख देने छी। ये ये उतर बाद उतर ये पाक गेलै। गे मैं गई। हाँ कम लो खाय खा, अभी त ई काजल के भात सब खिबा देबै आ साँझ में हमरा घरे माछ भात बनतै। अपने ताले केला हार तऽ आइए गेलियै भोरे। आ यहाँ के नहीं पता चल, हमरा मामी बेटी के बियाह छल त हम ओतऽ चलि गेल छलियै। तब हम की जाने गेलियै जे अहाँ हमरा ननद लागी खाना के व्यवस्था कयने छियै। ये हम अहाँ के नहीं कहने रही कुमारे में कि काजल के बियाह होतै त हम काजल के घर वाला अयतियै, दुनू कोई रहतै त खाना खियेबै। आँय याद नहीं है? ये कनिया तब तऽ चलि गेली तऽ हमरा कथी कहै छी? मारिते ओकर दियादनी हमरा फोन कऽ कऽ बात कहै जे ओ जे गेली तऽ ओही जे रहि गेली कहि कऽ ससुराइबे नहि करियै। तऽ आब कथी करी, मजबूरन पठा देलियै आ ऊपर से रही मेहमानो आ गेल लिअ लागी, मेहमानो नहि मानै। हमरा तऽ मारे टेंशन भऽ गेल हबो, हे भगवान। काकी भात छोड़ दू ना, हम सबे कोई खा लेबै। हे मुँह के नाइफ का रखने रह, कहाँ यहाँ सब लागे हम धोइ न छी आइ। ये तब लऽ कऽ अयलियै खाइक, तब फेरो घरे लऽ जाय, तब रह दियौ, हमसब साँझमे इहे भात खा लेबै। साँझ लागी छोड़ दू तनी के हम लऽ जाइ छी, जहिया आयतै तहिया बना कऽ देबै। गे माँ गे, देख केहन लोभी अपने हैं। दिया के मन छलै भागो हाय एला ने, आ ऊपरक मन साल छलै दिया लागी जे यहाँ ननद के खाय के खियैली। के आयल छलू माय गे, जो जो तू बर्तन माजि के पहिले। ई एक साँझ खियेती हमरा ननद के आ भरि गाँव ढोल पिटने फिरते जे फल्लाँ ननद के हम खा के खिया देली बियाह के बाद दुनू प्राणी के, उहे आयल हमरा लग गवाही धरऽ लागी। कथी हाथ पकड़ै छी? साड़ी पकड़े के हेल्प मंगली, हाथ पकड़े के नहीं। अब केकर हाथ पकड़िए? खाली रह जी हमरा से अथिए करी नहीं, हाथ पकड़ी तऽ नहीं बढ़िया लगी तऽ कहू ना नहीं पकड़े के हाथ तऽ नहीं पकड़ब। अहाँ तऽ तुरन्ते पिटाइए जाइ छी, से बात नहीं कहली या दीदी सब घर में रहै छी, देखती तऽ कथी कहतै? कथी कहतै? कुछो नहीं, कथी हम पकड़बै? कथी हम अहाँके हाथ पकड़ै छी? हम अपना बेडरूम में छी, भौजी के बेडरूम में न छी। अबे अकेले मुँह यहाँ कथी छी? छोड़ू ना नहीं हाथ। हम छोड़बी कथी? देखती तऽ कथी कहतै? बाते नहीं समझै छी अहाँ। हम दोसर कोई के हाथ पकड़ दै छियै? तैयो नहीं, हम तैयो नहीं छोड़बी, नहीं छोड़बी, कहियो नहीं छोड़बी हाथ। छोड़ू कथी बाजू ना। कथी बाजू? छोड़ू ना। सुनू ना यहाँ चलि गई दैया गो, बुझाइ डिस्टर्ब कऽ देली की? हैं की बात बड़ देखै छियो आइ काल्हि? साड़ी चपटी रहली दीदी। देखलियो ह तू साड़ी सैते छला कि ओहि मौगिया हवा के सैते छला से? आ एकटा बात सुन ला कनिया, एहि घर में बेसी इश्क मोहब्बत नहीं होय से तू जभी तभी ओही में रहै छ लागल। तनिका कामो धंधा पर ध्यान दो, नहीं तो ठीक नहीं होतो। दीदी कहाँ रहै छी अपने घरे? कहबो करैत रहै छी रुकू रुकू तऽ भागे भागे कैले रहै छै, भरि दिन तऽ कामे करैत रहै छै। ए बेसी जबान नहीं चलावा हमरा ला, हम कहि दै छियो। हमरा सबके घर वाला ओते दिन से विदेश है तऽ हम सब केना रहि गेली? हैं आइ काल्हि के तऽ मौगी के उहे है, बियाह भेलै आ घर वाला घरे में रहू, के ओते दिन कमा कमा के खियतो? आँय तनिका ठीक से रह, बुझला ने? ओकरा जाय दहो बाहर काम धंधा कर। जाई तऽ दै छी। देखली ओकरा भौजाई के देखते मात्र भीगी बिल्ली बन गेलै आ पर्दानी उठ के भाग गेलै। तोरी के इनके से आई भौजी देख ली थी, हमरा धुक्का लगले रहे। आई यै अहाँ तऽ कहै छी हमरा ओहि मौगी जरे कोनो माने मतलब नहि हेबै, तब केना छली सटियाइल? चुप न, कते जोर से बजै छी, सुनती तऽ कथी कथी कोनो माने मतलब न है। कथी कहतै? हम कहि दै छी, हमरा ई चीज सब नहि ठीक लगैया। अहाँ जे ओकरा जरा किनको बातचीत करै छी ने तऽ हमरा देहमे सोझे आगि लागि जाइया। आ उ घर में है, ओकरा से जे नहीं बतियेबै तऽ ओकरा फील नहीं होतै कि हमरा जे निगलेक्ट करैया, से बात कहू तऽ मजबूरी में ओकरा जोरे बतियाइ छी भौजी। अरे ई कहू तऽ एते दिन से हम अहाँ छी, किनको अहाँके फील भेला? चुपू, पहिने हमरा नहीं फील होइ छल लेकिन आब फील होइया, कैला कि हम अपना आँखि से देखलियै आ पकड़लियै अहाँ सबके। जहिया से अहाँके बियाह भेल ने तहिया खाली बहुए में रहै छी लागल। सुनू न छोड़ू। सुनू ना, सुनू ना, आ किनका हँसू ना, किनका कथी आ हँसतै भौजी हे? हँसू ना, हे हँसू। सुनू, हम एकटा बात कहै छी तब मात्रे हम हँसब। कहू। फेर ओकरा कोनो बहाना लगा कऽ 2-4 महीना लागी ओकरा नैहरा भेज दियौ। अभी हलिया केना नैहरा भेज? हम कुछो नहीं जानै छी। सुनू न भौजी, हमर हम अहाँके छी, छी कि नहीं? आ यहाँ हमर छी तऽ यहाँ केला दाँत पड़ाइ छी? सुनू, ओकरा हम धीरे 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 ओकरा जे है से पूरे हमरा नहि सोहाइ छी, लेकिन एके बेरी जे कहबै कि अहाँ नहि सोहाइ छी तऽ किनका नहि बात बुझ बात बिगड़ि जेतै। कोनो बहाना लगा कऽ ओकरा साइड करू, नहीं तऽ हम अपने साइड भऽ जेबै घर में से, हम नहीं रहब। हमरा पर किनको नहि विश्वास है? अहाँके किनको नहि विश्वास है? नहीं। ठीक है, नहीं विश्वास है तऽ एना करू, चलो 2-4-10 दिन लागी बाहर कहू, चलू घुमा फिरा नहीं दै छी। जेबै। तब तब विश्वासो नहीं है, नहियो जेबै आ घर में है तऽ हमरा मजबूरी बाजे पड़ी ना। ध्यान देबै बात पर। चुप यहाँ, अहाँ तऽ औरो छी उकला बम करे वाली, किनको नहि बुझै छी घर में की है नहीं छै। सार हम फँसि गेली, कथी कही हम, केना कऽ के भौजीके समझैयै आ केना कऽ हम अपना घरवालीके समझैयै। ओहो एते भोले है जे ओकरा कोनो चीज कहितो हमरा दोसरे टाइपके फील होइए। कथी ओकरा पर गुजरती यदि ई बात सब जनती तऽ। लुखिया ला ना हंसो गेले ग लाबो तऽ हमरे सटि गेले ग। आगे कटहर कटने छी जे एक अथियो नहीं करने छी, धोबो नहीं करली, केस केस पूरे। तो तोरा तऽ कोनो चीज पर ध्यान रहै हौ। कहै छी हाल हाल भनसा भात करबा कनी जाब चौरी में खेरही मारते के पाकल। छीन दै छी। हाल हाल छिल ना तू जे भनसा भात करे लगते तऽ हमरा घरे के टेंशन होइत। कते बढ़िया हमर ननद रहै छलै, एगो काम धंधा हमरा घर के नहीं करऽ पड़ै छलै। कुमार छलै तऽ हम सब खाली चौरी करै छलै, ओ घर के करै छलै। आ जहिया से ओकर बियाह शादी भेलै तहिया से तोरा तऽ मने चढ़ि गेल। गे माय जे कही फुआ बिना हमरो नहीं मन लगैया। गे माय गे कोने छी फुआ? काजरी आया मेहमान काहे है, केना यहाँ चलि एली अपने मने? भौजी कथी कहू, ओकर भौजाई जोरे चक्कर चली है। भौ हे सनक गेल छी, केना अहाँ एना बजै छियै? भौजी आँख से देखली अपना हम। आँख से देखलियो? गे माय गे माय मेहमान आयल छलै, कते बढ़िया लिया आयल रहे, कते बढ़िया यहाँ के लऽ के गेल, बुझेबे नहीं करे जे मेहमान के भौजाई जोरे चक्कर रहतै। नहीं भौजी हम अपना कान से सुन लिया, कल पर दोनों प्यार मोहब्बत के बात आने आए। गे माय गे एको रति मुँह कान से नहीं मेहमान बुझाई है जे ओकरा भौजाई जोरे चक्कर चली है। हमर ननद के तऽ जिंदगी बर्बाद कऽ के धो देलकै। सेहे मन छलै तऽ अहाँ जोरे केला बियाह केलकै, वही दिन में मना कऽ दीती ना। भौजी हमरा से यही दुआरे बियाह करलै कि लोग ओकनी सब पर उंगली ना उठावे, हमर जिंदगी बर्बाद कर दे। भौजी हम बर्बाद हो गेली। ये नहीं कानून नहीं अहाँ हम हम अहाँ भैया सब बतियाइ छी विदेश में कनी की केना कही तऽ गाड़ी के हम अथी करै छी। गे लुकिया लऽ के जो तऽ फुआ के घर में। चल फुआ। ले बैग धरी बैग धरी। नहीं कान ना। गे दिया गे दिया की सोचने छलियै की भऽ गेलै? मेहमान के जब भौजा जोरे चक्कर छलै तऽ ओ नहीं बियाह शादी करतै, कोनो लड़की के केला जिंदगी बर्बाद कऽ देलकै यऽ। आब तऽ हमरा कुछो नहीं फुराइ यऽ, हम केना कोई मेहमान जोरे बतियै या कथी हम करियै? हे ना करै छियै काहे हमर मोबाइल हम बतियाइ छी कनी मर्दबा कथी कहै है।